गिनबो कर है। हाँ 5 बेर दही। अच्छा एक भेलो 2 3 घर में कांचन कोहबर कांचन घरवा में कांचन कोहबर कांचन लगल के बारया पटन। सुन अदौरी उतार के राख देलियो। देखी अदौरी राख देली त आलू कोबी काटल छै जली सब्जी चढ़ा ने। सब्जी में नून पड़ जाय छै हमरा से बेसी तो त बुझले छु। दैया गे दैया खाय में नाकी नुकी करैत रहै छै। खाय में नाकी ना अखन जे छै से नूनगर काँच रोटी आ सुज्जू भात हम माय छी हम नै खेबै त तोहर साउस खैतौ त तै दुआरे त काँच पाकल सिखैये पड़तौ ने। जाय छी टोल पर दुखिया दीदी के देवर आयल छै त हंसी मजाक कर। पागल छी बाप छौ पंजाब में आ ओहिना त जे छै भरि गांव के लोग कहैत रहै छै कि जे बाप के बाहर में या और बेटी के उदाम छोड़ने छियै। ई बात तू की कहै छी? सर कुटुम आयल छै कनि जबै मजाक उजाक करबै। तोरा देखी जाय ला नै हम रोकै छियौ तू जो, लेकिन देखै छियै सबटा गुद गुद करऽ लगलै। पहिले हम रोकै छलियौ जतऽ केकरो सर कुटुम होइ छलै केकरो बियाह होइ छलै त भरि भरि राति तू बियाह में देखै छली रहै छली। गाम घर के लोग एहि लेल जरै छै कि तोरा दोसर बेटा बेटी त छौ ने हम छियौ एकटा। हाँ हमरा देख देख के ना बहुत मौगी सब की कहतौ माय गे जे बाप रे छौरी के घिउ मलिदा खियाबै छी मतारी असगर जान के से मोट भेल जाइ छी। गे समाज लोग तोरे बड़ाई होइ देखी कहै छै पोसनहार के ओते जर नै लगै छै आँखि लगै छै तते देखनहार के लगै छै। जे समाज के बात हमरा चलऽ पड़तै ने जे जे कहतै से करऽ पड़तै। लेकिन ताबे बच्चा रहे आब तू सियाना भेली किस दिन में तोरा हम शादी विवाह करबो त लुरि बुझ जे छै घर के सीख केना हम खाना बनबै छियै केना रहै छियै केना कपड़ा लत्ता एतऽ तऽ करै छी तू नहा के कल पर कपड़ा छोड़ि दै छी सेहो नहि धोइ छी सबटा हम करै छी। एना रवैया कते दिन रहतै? देखी ज्ञान इंसान के दुइये जगह से भेटै छै। तोर भूल छौ माय गे हम बुझै छी तू हमर माय छै की ग्रंथ पढ़े से आ न तऽ घुमांतर करे से। देखी त ग्रंथ तऽ हम पढ़े लेलियै पढ़ाई पूरा भऽ गेलै हमर। त पढ़ाई भऽ गेलै त आब बचि गेलै आब बचि गेलै छै से ग्रंथ। आब घर के काम हम जेना दूरा पर के काम कऽ लै छियै खेती पथार में तेना घर के टोटल पढ़ लेलियो न आब हमरा घुमांतर करऽ दे बस। हम नहि जानै छी किछु हम घुमांतर नहि करे के छै पढ़ै के। आब जे छै से ग्रंथ भऽ गेल हन आब जे छै घर के काम तोरा सबटा सीखे के छौ देखे के छौ। हमरा से नहि होतो दाइ बात किया नहि मानै छी? अगर कोनो जे छै से कोनो लियो ऊंचा प्यार भऽ जेतै त बाप के मुंह देखाबै ला लड़ त तोरा शादियो विवाह हेतौ। की ले ऊंच भऽ जेतै ये कह की चाहै छै तो? अपन गांव एहन छै हम बुढ़बा छी। हां हमरा माथ पर लिखल छै कि हम बुढ़बा अपन गांव एहन छै समय साल एहन खराब छै उड़ै के रहै छै बच्चा गांव सब एक चिड़िया के त उड़ जाइ छै अंडे तै के लऽ के बाबू तो बात मान घर में जो जो घर भाग बुढ़िया तोरा से पूछ के जनाइए बेकार छै अपने मन से चलि जाइ। गई सुन ने गई की करबे हमरा त समझ नहीं। एकर बाप फोन पर फोन करै छै जे कतौ छोरी के नहीं जाय देला ई छोरी त बाते नहीं समझ रहल छै। लेकिन आइ आबै छै त आइ नहीं कहियो पिटल एहन आइ हम मारि से टका से एकरा ठीक करै छै। रुक की भेल चाची? खाली अहाँ गोरे गोरे मुखरे पका ला चश्मा की कहू पहिले कतऽ जाइ छी? जाइ छियै नहीं गाम तरफ। ओ गाम तरफ घूमे फिरै ला आ गाँव घर में की होइ छै तकर कोनो पता नहीं है ना। गाँव घर में की भेलै बुढ़वा नेंगरा मरि गेलै 9 तारीख के भोज है कन तऽ भोज खाय पड़ै। सुनू पहिले की हमारी गेल छलखिन जिरात पर बुझलियै? जिरात पर गेल छलखिन तऽ ओ बुढ़िया वाला गाछी नहि है। हाँ ओहि गाछी में ई झुलनी के बेटी जे ललिया छै। हाँ से की कहै छै एगो छोड़ा साथे मिलै छलै बुझलियै? केहन बात कहै छी अहाँ हमरा की बजै छी? हम सही बात सब अहाँ नहि बाजू। अहाँ के आरो कोनो काम काज नहीं है दोसर के बेटी चाटी के खाली लाछन लगाबैत रहै छै उड़बा उड़ाबैत रहै छै। हमर काज जाइ छी अहाँ करला कि दोसर करै ला त जे लोग अहाँ के कोख में बेटी केकरो बेटी के बदनाम नहीं करियो। ओ छड़ी ओहन टाइप के नहीं है जे एना सोचै छी। टाइप के नहीं छै। अब केना विश्वास करबै? आ जखन भागि जेतै उड़ाड़ि जेतै तखन पता के विश्वास करबै। देखियौ और के बेटी पर कहबै त विश्वास लेकिन ओकर बेटी ओहन लबरी रुचि नहीं है। देखै छियै मुड़ी झुका के चले है मुड़ी उठा के नहीं चले। आइ तक हमरा सबसे आंख में आंख मिला के कहियो बात नहीं केलकै। आंख मिला के नहीं बात केलक जे आंख में आंख मिला के नहीं बात करे छै वएह निकले छै चोर। एना थोड़ी होई है। एना अहाँ कहने अहाँ सुनू अहाँ कुछो कहि देबै त अहाँ पर हम नहीं विश्वास क सकै छी। अहाँ के हमरा पर नहीं विश्वास होइया त अहाँ जा के ओहि समय में ओतऽ जाके देखियौ। हम क्या देखबै आब हमरा राति नहि रहि गेल कि कोन छोरा मर्दावा छोरी मोर कतऽ की करे तब देखबै। विश्वास करबै ना ओइ चीज के गांव घर के आय अहाँ के उ केलकै हन काल बने हमरा बेटी करतै परसू अहाँ के बहिन करे त नीक लागत ई सब लगाउ ना। जब अहाँ के घर वाला देखलकै त पकड़लकै किया नै पकड़ के दुनू के लैतै ने पकड़लकै त ओइ में भाग गेलै भाग के बिला गेलै कहियो ना बिला गेलै भाग गेलै करै छी। झूठ फूस नै बाजियौ केकरो बेटी के इल्जाम नै लगैयौ। कहला से अहाँ जतेक बुझै छियै ने ओइसे ज्यादा हम अपने बुझै छियै से बुझ लियौ। हमरा कथि सिखा पढ़ाब इंग्लिश पढ़बै छी हमरा हमरा हम इंग्लिश नै जानै छियै इंग्लिश बुझै छी जानै छियै खाली हम कोनो पढ़ल लिखल छी पढ़ल लिखल छी ऐसा नहीं त मूर्खे रहतौ से हाथ निकलै बुझलियै त संस्कार वाला बात नै बुझबै नै सिखबै आ खराब बात अहाँ के बड़ दिमाग में सेट में बेटी देने अहाँ औरत छियै औरत के दर्द बुझै छियै बेटी के दर्द बुझै छियै हम नै बुझै छियै हमरा ककरो बेटी छी बुझलियै केकरो बेटी हो चाहे कोई भी कोई गलत काम करे कुछो करे तो लोग लोग झाँपे के कोशिश करे है मान के चल घर वाला देखबे कल कि आब के छले नहीं छले भाग गेलै त आब के जानि भाग गेलै। बौआ सुनू ललिया के लोक नै चिन्है छै आ अहाँ जे कतौ ठार रहबै त अहाँ के हम नै चिन्हबै त चिन्हबै किया नै त चिन्हबै त विश्वास करियौ ने ओइ चीज के ललिया छले बुझलियै छौड़ा के नै चिन्हलखिन जे के छले नै छले। अच्छा ठीक है एहन बात है ने त नै काल त पाप के घड़ा भरतै त फुटबे करतै। कहै छी ना जे सुनू कहै छी अखन कतौ मिलबे जुलबे करै छै काल होने जो लका भागि जेतै त गांव घर के केहन हिंताई होतै गांव घर के कथि ओकर मैं ना सहितै हम से अहाँ की करबै मैं नै सहितै लेकिन अहाँ हम समाज में तुम्हारे है तुम्हारे सनम रहि गेलै। रोज रोज के इएह तमाशा छै एकर हमरा तऽ ठार कऽ दै छै पहचान के हट कलुआ की ठीक छै ठीक छै ए लेकिन एतबो दूर तऽ तोहर गाँव नहि छौ हां कि आब में देखे सुने त आबे पड़े है ना चोरा नुका के आबे पड़े कोई बुझ नहीं जाए बुझली ओइ दुआरे की हमरा से नाराज छै नाराज किया नहीं रहू लेट जे कऽ दै छै सुन ना हमर my अंगना घर से आब नहीं निकल दै छै केना हम सब भेटैत रहबै पता नहीं चलैया। हां पता चलहु के नहीं चाहे बुझली कते चोरा नुका के आबै छी देख छी आ कोई बुझ जेते त बुझै छी। कालू हम तोरा नहीं देखे छी त हमरा मन नहीं लगैत के हमरो कहाँ मन लगे है गे ललिया जान मारे है तोहरी गलिया ये यह गाल पर त हम फिदा छियै बुझली। हां बाप रे हम तोरा ई चश्मा पर फिदा छी एकदम पवन सिंह लगे छै लेकिन कनी कारी छियै से है ने गोर कारी नहीं छै कारी कहाँ छै एकरा कारी थोड़ी कहते। बाप रे आर तू जे कछि कारी नहीं छी त हमरा और बुझी दिल भक भक करे धक धक करे। तोरा गोर कहियो त हम कारी कहबो त हम दोसर ककरो गाल दोसर कहि के सकेगे तू जान छी परान छी तू जे कभी सब हमरा स्वीकार है। सुन कहिया तक ले हम दुनू एना भेटैत रहबै बियाह कहिया करबै तो हमरा से बियाह बहुत जल्दी करबै। हां गे हमर my बाप राजिए नहीं होय बुझली आ नहीं राजी होय ना ओइसे हमरा कोई फर्क नहीं पड़े वाला है वह ना तू साथ रहबी ना त कत्तो रह सके छिए है ना बहुत जल्दी तोरा से शादी करबो। हां टेंशन नहीं ले तोरा my बाप के मालूम नहीं ना ना अखन तक नहीं मालूम आ हमरा विचार से मालूमो नहीं होय दिए नहीं तो तोरा हमरा शादी नहीं होय जात ना हम जीवो तोरे संगे मरबो तोरे संगे। बाप रे यह हमहू कहे वाला छियै बुझली साथ जिएंगे साथ मरेंगे है सनम तेरे लिए। सुना हां कोई देख उख लेते तो ओहो ड्रामा कर देते। हम बुझै छी तो हमरा गांव में अबै छी ने त तोरा बेसी डर होय छै डर न होते हमरा गांव दिस जती त ओते फर्क नहीं हम त चिन्हियो जते कि उ फन्ना में उ तोरा गांव में जती त फिर हमरा डर होती ने की। हां देख तोरा से बिछड़े के मन त नहीं करिए कालू लेकिन की करबे ठीक छै जो लेकिन काल खन लेट नहीं करिए एगो फ्लाइंग किस देना ठीक छै जो हां जा छियो सुन आ काल हम ही इंतजार करो पहिले तोरा आई करे पड़लो न ज्यादा तोरा हम इंतजार नहीं कर देबो ठीक हो जा छी ना bye bye I love you I love you too चले काका जाइ छथिन गीत गबैत। हां की हाल चाल काका? हां गोर लागै छियन। खूब खुश रह। हिनके खोजै छलियन बुझलखिन त हमरा भेटे गेलखिन। अच्छा हमरे एहिठाम जाइ छला की? हिनका एहिठाम नहि जाइ छलहुँ किया तऽ हिनका घरे तऽ नहि जायब से पहिले कहौ, लेकिन कहलियै जे कतौ अगल बगल में भेट हेथिन तऽ कहि देबै काका के कोनो बात। बुझलखिन की बात? बात ई छै काका, गाँव घर के बहुत संस्कारहीन भऽ रहल छन बुझलखिन। ई सब बूढ़ पुरान भऽ कऽ तहन की करै छै, हमरा तऽ किछु नहि फुराइया। ई झुलनी नहि छै, ओकर बेटी जे ललिया छै ओकरा तऽ चिन्है छथिन कि ने? हाँ हाँ कह न, ओकरा केना नहि चिन्हबै? वएह ने। हाँ। ओकर बेटी जे ललिया छै। हाँ। से की कहै छै, उ जिरात पर वाला हमर खेत नहि छै, ई हमर गेल रहथिन उ खेत देखै लए। बेचते तेते की? केहन बात कहै छै, ई तऽ बेचैये पर किनैये पर लागल छथिन बुढ़वा। हमरा तऽ होइ छै जे कतौ कोनो जमीन होइ न तऽ हम खरीद ली। न, जमीन नहि छै। हाँ। बुझलखिन? ओहिठिन की कहै छै, उ ललिया जे छै से एगो छौड़ा रहै, बुझलखिन? हाँ। आ उ छौड़ा से मिलत जुलत रहे, दुनू प्यार प्रेम करैत रहे, बुझलखिन? करू करू, मतलब ललिया जे छै से ओहि जमीन लग ककरो संगे प्यार करै छै। हाँ। गाम के छै कोई? अब गाम के छै कि ओकरा नहि लोग चिन्ह, लड़का के नहि चिन्हलखिन ई हमर, बुझलखिन? हाँ। जे लड़का कतऽ के छियै नहि छियै किया नहि, लेकिन ओकरा गाँव के जे उ छियै तऽ ओकरा तऽ लोग चिन्हतै कि नहि ललिया के? हाँ, हाँ, ओकरा से पहिले कहत, आ ई छथिन तऽ हिनका नहि चिन्है छियै, हमरा नहि चिन्है छथिन। हाँ, हाँ, हाँ। आ से एहन एहन कांड करै छै तऽ ई सब रहि कऽ गाँव में की करै छथिन? नहीं नहीं, ई बात जे हमरा कहलहत, हाँ। हमरा से पहिने ओकरा माय के मालूम छै ई सब बात। के क्या नहीं गेलियै हम, माय के मालूम छै कि हमरा मंगला भेट भेल छलै। सुनत पहिले हम मंगला के कहलियै हन तऽ मंगला की कहै छै, अहाँ आगि नहि उठाबियौ, उ छौड़ी ककरो एना के नजर उठा के नहि देखै छै, कहै छै छेली बहुरिया झाँप आ लेली बहुरिया खा पड़ि, जे बड नीक रहै छै वएह गलत निकले है सबसँ बेसी गाँव में। एकटा बात कह तऽ, मंगला की कहल के जे तू आगि उठबै छह? हाँ, मंगला हमरा कहै छै अहाँके बेटी कोख में या। देखऽ, होइ छै कि लोक के पहिने विश्वास नहि होइ छै, कहीं एहन तऽ नहि छै कि मंगले के कोनो जान पहचान वाला छै, मंगला मिलल होइ सेहो तऽ भऽ सकलैया ना। आब से नहि कहबनि काका, ककरा दिल में की छै से हम नहि जानै छियै। बात के बेसी हल्ला गुल्ला नहि करऽ, कहुना छै तऽ गाम के बेटी छै, अगर किछु भऽ जेतै या नहि हेतै, बात गलते यदि हेतै तऽ ओकर बदनामी हेतै। गलत बात केना हेतै चाचा? आँखि से देखलकै से बात गलत भऽ जेतै? नहि, कोई गलतो कहैत हेतै, हमर बात पहिने सुनऽ ना। कोई केना कहतै? हमर आँखि से देखलकै ना बुढ़वा। के देखलकै या? हमर घर वाला। तोहर घर वाला? तखन से कहै छै नहि सुनै छथिन। हम जे ओकरा गाम पर जेबै, तू अखन चलि जा ओकरा एहिठाम जाके एक बेर ओकरा माय के खाली कान में दऽ दहक। अगर एहि तरह के बात छै तऽ एहि सबसँ तऽ गाम के व्यवस्था खराब हेतै। वएह ने, काल्हि भने सुनत, आइ उ करै छै, काल्हि भने हमरो बेटी करतै, हिनको पोती करतन, कते टा कहीं टा भागि जेतै, उड़हरि जेतै, तहन की हेतै से पहिले। हाँ तऽ वएह तऽ कहै छियै, तू एक बेर जाके कहक ना। गाँव के बदनामी हेतै कि नहि? तू जा कहियक, हम हमर नाम कहियक कि हम हुनका कहने छलियै तो हमरा पठेलथि हँ, आ हमहूँ साँझ में जे छै ने हम एक बेर जेबै। जा जेथिन ना? हाँ हाँ, जा जा, जा के कहियथिन, एकदम केना ने गाम के इज्जत प्रतिष्ठा के बात छै। दोसर के जेथिन पंचायती करे ला, ओकर पंचायती घर अथी करै छै। कतऽ हमर बेटी चलि गेल से? हाँ, आबि गेलही तू आंगन आंगन घुमि कऽ दीपनी। कतऽ जाइ छै? कतऽ जाइ छी? कनी तक गेबे केलही तऽ चलि रहे ने डीलर लगन तेलो ले। ए बहुते लोग रहै छै, हम नहि जाबै। बहुते लोक रहै छै, लेकिन बहुते लोक की कहै छै से पता छौ तोरा? की कहै छै? आगे तू चौरी में केला घुमै छलही? के कहलकै चौरी में घूमऽ गेल छलियै? के कहलकै? अखनी हमे गेल रहियै ओतऽ कल पर तऽ उ आयल रहै पानि लए, तऽ कहै छलै गाँव वाली काकी। गाँव वाली एना कहैत रहै छै। तऽ कहली जाइ छै सहेली लगे रहा तऽ चौरी में। हमरा जकाँ दोस्त सब नहि कोइ भऽ सकै छै माय गे। हाँ, हमरा अभी भऽ रहल छै, लेकिन देखी एते दिना नहि कहै छै, लेकिन आइ काल्हि में सबके नजर पर तू चढ़ि रहल छी ललिया, तू बात नहि समझि रहल छी तू। अहिना तू ककरो बात जे नहि सुनबही तऽ किछु नहि। हमरा जी घबराइया, हमरा लगैया जे कुछ ने कुछ जे छै दालि में काला छै, आ तू हमरा नाक टीक बाप के कटा देलही। शक कऽ रहल छै तो देखी my कखनो शक करै छै बेटी पर? शक नहि करि रहल छियौ, एगो बात कहि रहल छियौ, जेना जेना रवैया देख रहल छियौ, सबके बात सुनि रहल छी, हवा जेना जेना बहै छै तेनाहि तेनाहि ने उड़ि मतलब जेतै। तोरा हमरा पर भरोसा नहि छौ? जे जे कहऽ अबै छौ तकरा पर भरोसा छौ? देखी पूरा भरोसा छै। भरोसा हमरा तखने आब हेतौ जे तू घर से तू बाहर नहि जेबही। जो घर में जो हम आबै छियै डीलर लगे से, आ नहि जइहे। भरसा केलियै हन आ रोटी बना के राखि देलियै हन, सब जा रहल छै तऽ तरकारी कऽ ले, नून प्याज खा, नून प्याज खा के रहै छै। कभी कम नहीं करना। सुन सुन सुन। हाँ कक्का, की हाल समाचार? अपन तऽ हाल समाचार एकदम नीक। कहाँ रहै छहो? कतऽ रहबै, गामे घर में रहै छी ना। हमरा एक ठाम रहिए, दोसरो गाम चलि जाइ छी, पर पंचायती एम्हर एम्हर। तोहर की हाल छौ? हमरो ठीक है। ठीक छौ? तू मंजन छह ना, तें तो तोरा फुर्सत। हाँ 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 हाँ। कहलियौ कि देखी तू सब जर जवान छी ना, कहै छै कि युवा जो है सो देश का भविष्य होता है। तऽ देशे के भविष्य नहि होइ छै, गाम घर के सेहो भविष्य होइ छै। हमरा सबके बाद तोरे सब पर गाम घर के जिम्मेदारी छै ने। हाँ, ओ तऽ हेबे करते, तू सब मरबहा तऽ हमही सब सम्हारबै। हाँ हाँ हाँ, तऽ गाम में अगर कोई किछु कहै तऽ सबसँ पहिने नीक जकाँ सुनि लिए आ तकरा बाद ओकरा मनन करिए। हाँ, आ जे किछु कहै छै ने तऽ पहिने ओहि चीज पर की सच छै कि झूठ छै ओ पता लगाबऽ के कोशिश करी। ई नहि जे तुरन्ते कहि दिए जे तू ई बात गलत कहै छहक, आगि उठबै छहक, फलाँ करै छहक, एना करै छहक। आ एहिमे जखन घटना बड़का घटि जाइ छै तऽ ओहि आदमीके जिंदगी भर अफसोस होइ छै ने। तऽ होइ है। हमरा जे सुनऽमे आयल हँ कि ललमुनियाके बेटी जे छै ललिया, ओ कोनो छौड़ा संगे जे छै से मिलै छै। माने तोरा सबके और कोनो काम काज नहीं है? ई चुगलियो भेटल रास्ता में तो ओकर चर्चा करे, तूहू ओकर चर्चा। आई हुनकर बेटी के तो उड़बा उड़बै छ, बदनाम करै छ, तो नीक नहीं लग। तोरो बेटी दिन ह, तोरा बेटी के बारे में जे कोई कहता त की होता? बाज पहिने तू बाज ले, पहिने बाजब किया नहीं हो? गांव समाज के बेटी अहो तोरो बेटी भेला, हमरो बहिन भेलै। ए दे धुआं धुआं उड़े, धुआं उठे छै, धुआं उठे छै। आंख बेरा तो नहीं देने का धुआं उठे। ओ धुआं नहीं ने उठे छै, आगि नहीं लागल छै तैं धुआं नहीं उठे छै। जतऽ आगि लागै छै ने बौआ तही ठाम धुआं उठे छै, बुझली ना? ओ तऽ तोरा कहै के मतलब है कि कर हे तैं दुआरे हल्ला भेल। ना ओना केओ ककरो, तू पढ़ल लिखल छी ने र, अगर ई अफवाह छै तऽ एहि पर जे छै तू ध्यान देली है जे अफवाह छै कि सच छै, सीधे मानि लेली अफवाह छै। अगर मानि कऽ चलही बेटा कि यदि बात सच हेतै आ किछु अगर भऽ गेलै तऽ सबसँ पहिने गामके बदनामी हेतै ने। ई तऽ हेबे करतै, हेतै ने। देखी तू जवान छी, खून अखन गर्म छौ, तुरन्त टेंशनमे आबि जाइ छै। पहिने ई बातके पता हमरो पता लागल हन तऽ कहलियै नहि हमरा पहिने मंगल मंगल पढ़ल लिखल छै, एहि बातके बेटा देखा काका। हाँ, अगर ई बात सच भऽ जेतै तऽ सबके इज्जत प्रतिष्ठा के बात है। एकदम। तकर बाद अगर धरा गेलै हाँ, छौड़ी के तऽ की होतै, काँच कच्ची काटि काटि के ओकरा बढ़िया जगह पूरा दारि देबै, ओहिमे ककरो सुना के घोरन के छत्ता तोड़ि के पूरा देह पर देबै। हाँ, छौड़ा छौड़ी दुनू के। अगर ओकर माय के हाथ होतै तऽ ओकर माइयो के बढ़िया जगह हमरा लगैए माय के नहि हाथ छै, बाप तऽ रहै छै बाहर। हाँ देखियौ काका, देखियौ बेटी माय पर जाइ है, बेटा बाप पर जाइ है। भऽ सके कहीं माइयो के हाथ होय, भइयो सकै छै। तऽ भऽ सकै है तऽ तू होता तऽ नहि ओकरा नाम जाके पता करी है। हम पता करबै। हाँ जइह। लेकिन तू जे छै ने जतऽ भेटै छै दुनूटा मिलै छै एक बेर पता कर, तकरा बाद एकटा काज कर ने। की? आइ सबटा काज छोड़ि दै छै, भऽ सकै छै कि बेसी लेट भऽ जेतै, एहि बीचमे किछु भऽ जाय। एकटा काज कर, तू कतऽ जाइ छह अखन? कतऽ जाइ छै? गामे तरफ जेबै। कतऽ जेबै? छोड़ि दही, हमहूँ जाइ छलहुँ हँ कनि काजसँ, चल तऽ कनि देखै छी दुनू आदमी बेटा। देखबै कत्ता, ओकरा माय के जाके कहेला जहाँ ना हो, बाप रे बाप बूढ़ भर सठिया गेलै। तऽ दुनू आदमी चल। हाँ ओकरा माय के जाके चल कहै छी। चल चल चल। देखै छियै जा कऽ भेट। आ सुनू सुनू, अहीँके खोजै छली बुझलियै, लेकिन अहाँ तऽ हमरा एते भेट गेली, हम घरे जाइ छली। हमरा से कोन काज पड़ि गेल? जँ घरमे हमर माय छिते छै। आँय तऽ माय छै तऽ बेटीसँ नहि काम पड़ै छै से कहू पहिले। काम ई अछि जे काल्हि अथी 3-4 दिन पहिले जिरात वाला खेत जे छै ओहिठिन हमर गेल रहथिन खेत देखै लए, बुझलियै? आ अहाँ एगो छौड़ा से जे मिलैत रहियै से एहन काम किया करै छियै? हमरा सबके भरोसा नहि छलै जे अहाँ एहन काज करबै। मतलब हम ना ना, आब हम छौड़ा से भेटऽ लगलियै। अच्छा तऽ भेटै आब हम छौड़ा से भेटऽ लगलियै। अहाँके आँख नहि आलू के फाँक यऽ। हमरा किया आलू के फाँक रहत? अहाँके बेसी सूझैया। हमरा सूझत कैला ना, अहाँके लोग चिन्हैया नहि के आलू के फाँक छै या आँख ना। छै। तऽ आरो गाँव के लोग नहि देखलकै, लेकिन अहाँ देख लेलियै। सुनू ना, हम देख लेलियै, हमर घर वाला देखलक है, बुझलियै? दोसर के दामन में झोंका छियै ने, अपना घर परिवार में के लोग के देखू। अहाँ अपना परिवार में देखियौ तऽ केहन छै, अहाँ कऽ रहल छियै तहन लोग बुझलियै? हमरा उंगली नीचा कर के बात करू, उंगली नीचा कर के दोसर के लाछ लगाबै से पहिले अपने लाछ लगबै। लोग एहन कर्म किया करै छियै? देखबै डोली चढ़ के जेबै, डोली चढ़ के सासुर जेबै, डोली चढ़ तोरा बेटी के कथी लोटा बांध के गाना होतौ, तोरा बेटी के लोटा बांध के गाना होतौ। हमरो देखिया तोरे लोटा बांध के गाना होतौ, तोरा के सुआ के निर्लज लै सुब के लगन मा सुखे हे सुबे लै सुब के लगन मा। केकर बियाह तय भेलै हन? नहीं बउआ, बियाह नै केकरो भेलै हन ताय हमरा नहिरा में हमरा भतीजी के पिछला महीना में बियाह छियै त वएह मन पड़ि गेलै तैं गाबै एगो उपरा गेलियन कहै ला यहाँ के कथी कोनो हमर बकरिया पोसने छै जे अहाँ के खेत चढ़ि गेल हन की बकरी पोसती के खाली दे त कोई दिक्कत नहीं होते लेकिन बेटी जे रखने छी घर में त तकरा उदाम किया छोड़ने छियै ए यौ बेटी हमर हम पोसे पाले छियै बेटी के स्टैंडर्ड में हम रखै छियै लेकिन अहाँ के कला दे जरैया बुझ गेलक ना बुझ गेलक ना बता जरै है हैं दे त यहाँ के जरै है बेटी के रखने छियै कहै छै छोरा मर्दबा से मिले ला गाछी वृक्षी में त नीक लगै छै खबरदार एहन बात बोल नहीं सकै छी बौआ देखा देखा कहै छै कि बेटी एगो my बाप के न होइ छै समाज के बेटी होइ छै अहाँ के बहिने लागत की हैं ई के बेटा बेटी जे बर्बाद होइ छै त ओइमे सबसँ पहिल हाथ ककर होइ छै गार्जियन के गार्जियन के अखन हम ले कनिको लाज होइ छै काका हमरा की लाज हेतै लेकिन ठीके कहै छियै लेकिन हिनको त जुबे बोले के चाही लेकिन जी में कुर्ती काट ले गेल रहल छन जे केकरो बाल बच्चा के लक्ष्य द रहल छथिन जखन उड़ैर के चलि जेता छोरा संगे दोसर गाम तकरा बाद जे छै ना बैस के ना कथी करिया ना के पाछू में के पुता उड़हरतै हिनकर पोती उड़हरतै हमर बेटी के उड़हरतै हमरा त बुझाय एकर हाथ है पूरा पूरा हाथ एकर है मैं हाथ देन है बेटी के कमाई खाइ छथिन ना ओइ छोरा आनन के दै छथिन बाजै केना छै किया ना बाजै छथिन ई पूछल के काका कथा देखलखिन ह ई बात अहाँ के केना एको पूछल के ई बात केना बाजि रहल छथिन चुप अरे जे बड़ बुजुर्ग कहे तकर बात सुने के कोशिश करियो लप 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 छोड़ बजैया बड़ बुजुर्ग कहे बुढ़वा ने करे है मंजन भेले मंजन गांव समाज के त गांव के पूरे गांव के मंजन छथिन त ई बात अगर सुन लथिन मंजन साहब काका अगर ई बात सही हेतै त हम ओ गार्जियन है अपना बेटी के कुटी कुटी गायर के ओइ त ये तो तैसा तैसा कथी हेतौ हाय कुटी कुटी ए सुन कुटी कुटी काट के गार दे कथी हेतौ किया हमरा विश्वास छै हमर बेटी एहन नै छै ताकि गाम ए सुन गाम के बदनामी हेतै हैं आके झाँप पोत बात पहले जे कहै छै सब बात सुना कथी आकि बात के झाँप पोत के राखल जेतै हां झाँप पोत के किया रखबे पहले जे इंसान घर पैस के आके ई बात के त अमल करियो कि बात सही है कि हमर बेटी एक नंबर है कि दू नंबर है सुनू त अगर हमर बेटी अगर दू नंबर छै हां त कतो जे छै से ई सब देखलखिन हन त हमरा देखाथिन जब तक अपना आँख से नहीं देखबै तब तक हिनका सब विश्वास नहीं कर सकै ई भेले बात एकरा तुक के जहां ने कोई कहै ला सुना ना बात खत्म कर ल चल एकरा चल हमरा साथ चल चलू देखबै तीनों आदमी साथे चलै छी देखबै छी जहां पर अहाँ के बेटी यार संगे मिलै है त चल हम कत जेबै हमर बेटी नहीं मिलैत हेतै अरे अहाँ चलू ना एक से देखबै तब पता चलू की बुझै छी आइरी गुरी छियै नहीं है कने चलू चलू ने कत छै चलू ना आगू आगे चलो चल रे छोरी कखनी से आबै है कहलिए चल हम इंतजार कर देते आते देर करवा रहले आवे दे छियै पहिले तकर बाद ओकरा ला त हम कुछ गिफ्ट ए लगलो इंतजार कर में से केहन लगलो गुस्सा आवे छलो देखि बा एली त गुस्सा शांत ना एक दिन इंतजार केलते ते तोरा तामस उठलो गुस्सा आवे छ से है आ तू त रोज करे छली सुन ना आइ हम क्लियरे कट क के लिए हम मतलब अरे बेर बेर तू कह छली ना शादी कहिया करबी शादी कहिया करबी मैं बाप मान गेला बाप रे मैं बाप मान गेलौ ना तो बाप मैं नहीं मानल के हन बुझली हम मान गेलिए हन जरा तोहर my बाप नहीं माने हो हे भगवान तू त मानला ही छलिया अरे माने के मतलब हाँ। कि आय हम तोरा सिंदूर देबो आ बिहाय क लेबो आ फरार आय हां देखी तोरा ला की आनल के तोहफा एतै शादी क के सिंदूर हमरा त भेली मंदिर में शादी करबही त मंदिर में करबे कोई न कोई देख लेते तोहर गवा चाहे हमरे गवा चाहे कोई देख लेते की है ई मंदिर ने है हाँ। दिल मंदिर है मेन मंदिर हाँ। आसमान गवाह है धरती गवाह है ई हवा गवाह है अब उ छोड़ ना रे एक दूसर के हम दुनू कोई गवाह छी की हम त चाहे छियै कि कते चलते पहिले सिंदूर सुन ठीके कहले कि बियाह तान क के कतौ दूर भागि जाए कियाकि हमरा माय के आब कोनो कोनो किछु कहै छी ना ओकर माथा घुमल जका बुझाइ छै अंगना घर से निकल नहीं दिया चाहै छी उ ककरो कहुना कहुना कहीं नहीं त देलको की अखन तक हमरा कहलक नहीं किछु सीधा कहै छी कि जे समय बेर खराब छी अब तू त और हमरा दिल धक धका देल तब त शादी कर आ फरार फरार के की करब ठीके छै सिंदूर the देबो न त कोई कुछ अगर धइयो पकड़ लेलके त शादी त भ गेल भ गेल रहतै देखिए बाप रे गिनबो कर है हां 5 बेर दाइ अच्छा एक भेलो 2 3 4 5 एह बाप रे बाप। दिल से प्यार करै छियो ना, दिल से शादी के लिए। आब ऊपरे वाला हमरा तोरा कहियो दूर कर सके छै, नहीं तो कोई नहीं कर सके छै। बस ऊपर वाला पर पूरा भरोसा है कि हम तू साथ छिए आ साथ मरबे। है ना? के करत? लैला मजनू जका, हीर रांझा जका, की जूली बटुकनाथ जका हम दुनू जीवे की छोड़े वाला नहीं छी। रुक रुक के छोड़े।